की करिए सबके बेटा सबके बियाह भेलै हमर छौड़ा बाते नहि मानै छै। एक से एक लड़की एलै, बाप रे। ओ बहमपुरा वाली जे अपना भतीजी से लगेलकै रहए से कतेक नीक रहै, दहेजो दै छलै, सब सामान दै छलै, लड़कियो रहै बहुत पढ़ल लिखल। आ छौड़ा बात नहि समझि रहल छै। सब दिन हमही बूढ़े बूढ़े जे छै से काम घरमे करैत रहू, भानस भनसा सब करैत रहू, बात नहि समझ। कतऽ छी फुचका? दूर उ छौड़ा चकठवा हेतै कतौ घुमैत गे दाइ। कहलियौ जे देखी बहमपुरा वाली कतेक ने ओकरा पुतहुके जे भतीजी रहै तकरासँ बात केलियै आ बहुते बढ़िआँ कहलकै, दहेजो देबै। ककरा लेल? फुचकाके लेल। केकरा लेल करबै? ने हमरा बेटा छै ने दोसर बेटी छै, एगो फुचका छै, तऽ अपने बेटा लए ने अथी करबै। तऽ कहलियै बियाह कऽ लै छियै सबेर सकाल, जे पुतहु रहत घरमे तऽ एते कतौ। जल्दी क्या बियाह करल अहाँ? की बात बोलै छी? देखी, जरल मरल आबै छी, खेती बाड़ी जाइ छी, आबै छी तब भानस करै छी, माले जाले के सानी पानी अकेला करैत करैत मरि सराइ छी। ओतबा तऽ हमहूँ कऽ देब। लऽ ने, अङ्गना घर कऽ दै छी। अङ्गना घर बियाह कऽ देलियै हन, बुझलिही? की करियै? आ तकर बाद बियाह खाना बनेलियै हन, दालि भात तरकारी सब बना देलियै हन। आ छौड़ा जे छै से एखन तक कतऽ छै पता नहि, देखै छी खाइयो लए नहि एलै हन। तऽ तोरा जे भेटतौ आर नहि तऽ कनि समझा दे जे रे माय कहै छौ आ बूढ़े बूढ़े जे खाना बनबै छौ तऽ कह लेतै तऽ एगो कनिया बहुरिया घरमे रहतै तऽ घरके काम तऽ करतै। ठीक छै। आ से बात नहि मानै छै छौड़बा, बुझलिही? आ कहलियै कि जे हँ, तोहर माँ कतऽ छौ? माय गेलै खेत। कनि तऽ अपना माँके कहितियै रहए, अगर नैहरामे कोनो तोरा नानी गाँवमे लड़की आर हेतै रहए ने तऽ हमरा चाहै छी काल्हि हेतै से आइ भऽ जेतै। किछु दिन बाद बियाह के सोचियौ ने काकी। गे अखन कोन कखन जरूरी छै? कखन रहै छी आ कखन हम मरऽ लगै छी, तबियत खराब भऽ जाइए। तब तक हम छी ने। गे किछो हेतै हमरा कहब, हम अहाँके माथ जाइत दाइ। देब, पैर हाथ जाइत माय देब। गे। फुचका चलि एलही? हाँ, की हाल है? की हाल रहतै? किताब लेबही? कहलियौ कि जे खाना बना के राखि देलियौ, खा ले। तू किया ने बात समझै छी? कहै छौ ने हम राम नहि खैबो। रामपुर वाली के पुतहु के भतीजी एतेक सुन्दर छै बौआ, आ दहेजो दै छै, कहलकै 5 लाख गिनती देबै आ सब सामान देबै। 5 लाख जे देतौ बौआ तऽ ई अल्बेस्टर के जे घर छौ, एतऽ कोठा के घर बनि तोरा जेतै। तऽ खाली खाली हमर बियाह के फेरा में लागल छै, खाली दहेज के फेरा में। आ एगो एगो कहलकै फटफटिया गाड़ी सेहो देतै। हमरा नहीं चाहिए कोनो फटफटिया 5 लाख रुपया। हम कह दिलो ना, हम बियाह नहीं करबो। रे, कहियो मोने खराब होइया, कहियो बाजार उजार रहै छै। हाँ, तऽ रहतौ हम तब ने बना देबौ। देबो आर कुछ। ई की बाजि रहल छी? एक बेर कहै छी। देखै छी, हमरा मन होइत रहैया की गे दाइ जे एकरा हम कहै छी अभी हम शादी नहीं करबै, तैयो मम्मी हमर शादी अच्छा करवा कोनो देलकै। बात नहि छै काकी, कनि हम समझाई ना समझा तू। बुझा दै छियै। कहलियो दाइ की कनि समझा बुझा दही आ दालि भात तरकारी किचन बना के रखि लेकिन छोड़ा के खियाइयो दे, खाइतो नहि रहतो खाना जे बना के रखबो। आ ई बात जखनी कहबो, ई छोड़बा मुँहक बात मुँहेमे भात रखि दै छै, हाथो त्याग देतो, हाथ धो कऽ भागि जेतो। हाँ, हमर कोनो बात चुगली ला नहि। ना, चुगली ला खाली। चुगली लारे छोड़े चकठवा तैने जो। अच्छा, जो हम खाना बुझा खाओ जो। देबै, हम जो ने रे। हाँ, जा छियै, खाली शादी के खाली फेरा में लागल रहै छै। शादी। एक बेर कहै छी, हम शादी नहीं करबो हम तोरा। दाइ, हम केना आबै छियौ। अच्छा, हम हाँ, जो जो जो। देखै छियौ तोरा मायके, लेकिन एखन समझा दे आ खाना खिया दिहे। ठीक छै। केहन छै? ठीक छै ना? हँ, ठीक छै, चल ना। हाँ, चल चल चल। कखनो जे छै छायाके पते नहि चलै छै, पते नहि चलै छै किछु। काकी। हाँ बौआ। इम्हर आबू ने। की? ठीक छी? हाँ, ठीक कहियो छी। देखबो नहि करै छी कहियो। की करिए बौआ, असगर तऽ बुझिते छियै, कहै छै असगर बृहस्पतियो झूठ। घर बाहर करैत आब जाइ छै, कनि दूरा पर जेबै आ दूरा पर के बाद तब जेबै। असगर किया छी? हैं, एकटा बेटा देने बियाह दान कऽ दियौ ने तऽ हैं, पुतहुके जे छै सुख कहिया पेबै तखन? बौआ, से तऽ छै, लेकिन ई छौड़बा टटीबा चकठबा बियाह करै लए तैयारे नहि छै। एक से एक लड़की जे छै से भेटलै हन आ कहलियै कि जे बियाह भऽ जेतै। ओ जे छलै बहमपुरा वाली, तकर पुतहुके भतीजी से लगलै 5 लाख गिनती दै छलै, सब सामान दै छलै, एगो फटफटिया दै छलै, आ से ई छौड़बाके की माछी मुड़ी नाकि छौड़ा मना देलकै। केला करैया? की जाना गलियै। ककरो से प्रेम तेरेम करैया से पूछै छियै? हाय कि हाय हाय हे, एहन बात नहि बाजू। हमर बेटा एहन नहि यऽ, केकरो कोइ छौड़ी मौगी के तरफ नहि टोक नहि तकैया। आइ काल्हि जमाना चेंज भऽ गेल यऽ, छौड़ा छौड़ी सब अपने से जे छै सेटिंग कऽ लै छै, बुझलियै? आब छौड़ा छौड़ी जे करैत होइ सेटिंग, लेकिन हमर बेटा एहन नहि यऽ। एहन एना नहि बाजू, अगर बजबै तऽ हमरा के मुँहे माय गारि कहतै सुनि जे हमर बेटा ये नीक ये, के माय कहतै हमर बेटी नीक ये, बताउ तऽ। लेकिन हम नीक कहै बात। छी, हम सीना तानि कऽ कहै छी जे ललमुनिया के कोइ कहै जे ललमुनिया के बेटा एहन छै, जे कहतै मौगी मरदा तकरा तऽ हम सेरे से कऽ अहाँ देबै। तऽ हवा जकाँ सीधे उधियाइ छी, हम धीरे बात बाजै छी, अहाँ तऽ हवा जकाँ उधिया रहल नहि, केना कऽ जे जकर जे कहै छै छी। कि बेटाके कतौ बियाह कऽ दियौ। बियाह तऽ कहलहुँ बेटा कि कहूँ कहलकै जे हम विवाह करबै? कहलहुँ अहाँके नजरमे कोई लड़की हमरा नजरमे कहाँ रहतै? आइ काल्हि लड़कीके ओनाहिते अकाल चलै छै। देखै छियै जकरा सेटिंग करबाबै छै, बियाह ठीक करबाबै छै, ओ लड़किए फरार भऽ जाइ छै। हाय धुर जाउ, तऽ अहाँ एगो लड़कियोके कहलहुँ सेटिंग कऽ देतऽ सेहो नहि, लेकिन बात बोलै छी जुआयल जुआयल, एहन बात नहि बोलू, हमरा भरि देह लागैया मिरचाइ नहि तऽ। अहाँके तऽ मिरचाइ जेना लागैया ओनाहिते। कतऽ जाइ छियै तऽ खुशीमे? जाइ छली तोरे टोल दिस का ने। हमरा से मिलेला? हाँ। तू जे बार बार जे आबै छी, कहीं शक हो जेतै हमरा मायके। हाँ, ये हम तऽ कहै छियै कि चुपे चुपे खाली बुझि गेलौ की? बुझे नहि, हम तऽ बहाना मारै छी। देखै छी शादीके लेल हमरा अथी केने। से तऽ ओहि दिन हम देखलियौ तोहर माय ने खाली तोरा बियाहेके बारेमे गप करू। देख, खाली दुनू बियाहेके आदमी बारेमे। प्यार करै छी तऽ बहरे करब प्यार। आ बार बार जे तू हमरा से मिले ला चलि आबै छी, हम तऽ कहीं फँसि जेबै हम। सुन ने, तू खुल के किया नहीं अपना मायके कहि दै छै, बाजि दे कि हम प्यार करै छी। कि हमर हिम्मत नहि करै है। देखै नहि छी हमर मम्मी कतेक आइ रे सरदुआ, हिम्मत नहीं करै छै तऽ एकर मतलब तू हमरा धोखा देबी की? धोखा हम नहि देबै कहियो। एकर मतलब तोरा बियाह करऽ के मन छौ? बियाह करके हम तोरा से पूरा मन है, समझली? पर हमर हिम्मत नहीं करे मम्मी ला। हम चाहे छी कि हम चुपचाप तोरा लेके भाग जाऊं, समझ? भागबौ नहीं रे। तऽ आब की करिए हम? नहीं तऽ अरे शादी मायके कहबही ने तऽ तू तऽ न तोरा भाई छौ दोसर, न दोसर बहिन छौ, तू असगर छै ने, तऽ तू जे बजबही से तोहर माय मानि हम जेतौ। बुझे छी, मर नहीं मानते ने, कहते कि एक गाँव में एक टोल में बहिन लग तऽ केना हम करेबै। एहि लेल हम मोन बनाइन छियै कि हम तोरा लेके भागि जाब। आब एहिमे तू सोच। एक बेर तू गप कऽ के देखी ने, तकरा जकरा बाद नहीं मानतौ तकरा बाद हमसब चलि जा। तऽ चलबी ना? हाँ चल, मायके कही जे हम प्रेम करै छी ललिया से, आ तकरा बाद की कहै छौ। हाँ तऽ हम तोरा बात पे हम कहबो अपन मम्मी के, आ बाद में तू धोखा नहीं ने देबी? नहीं रे। हाँ तऽ हम मम्मी के कहबो, अगर राजी हो गेलै तऽ ठीक है, नहीं राजी होतो तऽ हम चलबी ना, तू भागबी ना दुनू आदमी? भाग। हाँ तऽ ठीक हो। ठीक छौ, तऽ आब तऽ भेंट होइए गेली एतऽ। हाँ। तऽ आब तोरा गाम नहीं जबो। जाइ छी आब, केहन हिम्मत करके हम मम्मी के बताई पाई। ठीक। ठीक हो, जाइ छी, जो जहाँ जाइ। कहै छै तऽ लगै छै मिरचाइ जकाँ। आगे लाली गे, इम्हर आब। की? इम्हर आबी। गाँव समाज केना केला करै छी गन्दा गे? गाँव समाज के तऽ गन्दा? ओनाहिते गाँव घिनायल, ऊपरसँ तूहो सब जे छी, ऊपरसँ चोत डालै की छी। भेलै? हैं? की भेलै से तू नहि जानै छी? हैं? फेर कोनो भागि गेलै की? होबहे वाला छै तोहर फुचका के। हैं? हम राम कहानी नहि बुझै छियै गे। भगवान जे छै ने पाँच पाँच टा आँखि देने छै हमरा, बुझलियै? हैं, सब बगल देखैत रहै छियै। आ तऽ 5 टा आँख भगवान देने छौ तऽ दोसरे के निहारले फिरे छह? आँय? बार बार अब टोल पड़ोस के लोग छै तऽ अंगना नहीं जाबै? सुनै छै जे तोरे चक्करमे बियाह नहि कऽ रहल छै छोड़ा। देखा, हमरा पर इल्जाम नहीं लगाबे। उ कोनो धिया पुता ओकर छी माय- जे ओकरा हम सिखा देबै? माय कानै छै। हैं, कहै छै जे छै हम जे छै कखन छी कखन नहि छी। ओकर माय किया नहीं कनतै? लाभी लागल छोरा के जे बियाह कराबै छी। तऽ बियाह करऽ वाला नहि छै? हैं, कहिया हेतै गे बियाह? हैं, केकर माय ओकर बाप बेटा के छै, अपन छै? बियाह करबो ने, हम ओकरा रोके जाइ छी कोनो? तऽ तोरा दुनू हम के चक्कर अहिना चलै छौ कि नहि चलै छौ, से पहिले खुलि कऽ बता ने। हैं गे, कखनो समाजसँ कोनो बात छुटली है? हैं, मुट्ठी जे बंद करबी तऽ खुलऽ तऽ पड़बे हाँ करतौ। चक्कर चलै छै। की कर रहल तू? कह। अपना माय के ओकरा की माय कह के की की करबा से? ओकरा कर माय के केना नहि कहै हम छी जे किया ओकर माय कहियै? ओ अपना माय से गप करतै, ओ अपना माय से गप करतै ना। से गप करतै। जे कऽ रहल छी गाँव समाजमे, बहुत बेकार काम कऽ रहल हाँ छी। तू तऽ गाँव समाज के रिक्स नेने घूमै छौ। पूरा तोरा गाँव जकाँ समाज के कुकर्मी करै पगड़ी छियै। तोहे माथ तोरा पर रख के जकाँ घूमै कुकर्मी छौ। करै छियै? हाँ। तोरा जकाँ कुकर्मी करै छियै? हाँ, प्रेम के नहीं कुकर्म छी तऽ हम कुकर्मे करै छी, कोनो प्रेम बात करऽ नहीं। नहि, तू इएह सब प्रेम करै छै। ई रोड माय पर बाप ना ई सब गाड़ी प्रेम घोड़ा नहि चलै करै छै, लोग सब तकै छै, तू हमरा बेइज्जत केने छह हो? की सोचैत होतै लोग? बेइज्जत करै छियौ? हैं? उचिते बात कहै छियौ ने? उचित गाँव बात समाजमे कहै। कहूँ जे छै प्रेम केलकै यऽ? ना, प्रेम तऽ बुझाइ बम्बई दिल्ली देख के होइ छै। एक देख तऽ छाड़ा के कहाँ जे छै तू गुब्बारा ओ रस्सी, हैं? जोड़ी कखनो देखू, मिलतौ गे? जोड़ियो ना अनोखा होय के चाही। हम मोट रहबै, हमर से पातर रहतै, लोग कहतै मोटू पतलू के जोड़ी जा रहा है। हाँ तो जा रहा है तो जा रहा है, बाद में कुछ कांड होगा ना तो फंसोगे तुम दोनों। कोनो कांड नहीं होतै। ठीक तोरा छै। एते मिरचाई किया लगै छै? हमरा के मिरचाई लागल जो जे करब तोहो से प्रेम कर। करै छी हमरा से? ए चल चल। हमरा तऽ बुझाइ इहो छोरा चाहै छी बुझाइ। इतना कुछ कऽ लेते, हम तऽ ललिए से शादी करबै एखन ने। अरे छड़ा, की भेलो? हैं? कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छै? तोरा सबसँ पूछि कऽ जइयौ? हैं? पूछते नहि। एकटा बात रोड पे हो रहा है। काम से नीक काम करै छी। अरे ललिया साथे जे चक्कर जे छौ तोहर, नहि बुझै छियौ? हैं, सब बात बुझै छियौ। दिमाग खराब हो गेल की? हैं, हमरे दिमाग खराब भऽ गेल। हैं, तू सब नीक छै। हाँ, तऽ नीक नहि रहबै तऽ कथी रहबै? नहि, बहिन एलक तऽ बहिनसँ जे छै प्रेम जे करै जे छै, गुटुर करै छी, नहि बुझै छियौ की? हाँ, तोरा नहि जानै छौ पंचायती बैसेबो। सबके बेटा बेटी के तोरा बैसबैत रहै छौ कथी? तू नहि करै छी? खाइ तऽ मायके क्रिया। हम किया खबै? माय उधियाइत रहै छौ, जिम्हरे के हवा बहैत रहै छै तिम्हरे उधियाइत रहै छौ, आ कहियो लऽ कऽ चलि जेतौ कियो तऽ पता चलि जेतौ। हाँ, तऽ फालतूमे ड्रामा सुनैत करै रहिया। तऽ जाइ छौ तोरा मायके कहऽ। अखने जे छै फुल्लाही ललिया भेटल छलुआ, कहलियै ओकरा तऽ कहलकै हम प्रेम करै छियै। हैं, हाँ, करै छै। तोरा तोरा करै छी तऽ मायके कही ने, मायके कही ने। माय जे कहै छै जे हमर जे छै श्रवण कुमार बेटा ये, आ तऽ जे खरबन हाँ, हम कुमार बेटा प्यार ये हमर। करै छियै ललिया से, तोरा कुछ जाय? हाँ, तऽ जहन करे पंचायती काहे फाटे? अरे बहिन लगतौ, बहिन से प्रेम करै छै। हैं, हाँ, ओकरे से बियाह करै आब। जे करब से अपने भोगबै, बुझले? आइ हमर सबके बात नहि मानै छै, काल्हि जे छै अपने भोगबै। तोरा तऽ बुझले? कोइ छौड़ी पुछबे नहि करत, एहि लेल करे जे फाटे। दूर बुरी नहि कर, जो। जा जा। कहलहुँ जे छौड़ा बात नहि मानि रहल यऽ फुचका, आ कहलियै जे बियाह शादीके लेल अहाँ तऽ अहाँ की कहियै, हमर बेटा बच्चे छै, एखन नहि करबै। आ जानै छियै, हम एतेक रामपुरवला, रामपुरवाली जे नहि छथिन, हुनके भतीजीसँ अथी कऽ देलियै, पुतोहके भतीजीसँ। माय आ गे। से छौड़ा नहि बात समझैए। माय, केकरा से बात करै छी? रे पप्पा छियौ, ककरासँ करबै? पप्पा है। हँ, ठीक छै, रखू। आ हम कहै छी जतेक जल्दी हेतै अहाँ गाड़ी पकड़ि लिअ, आबू। आ नहि अयबै तऽ हमरा आब जे छै से नहि घर परिवार फोन अथी रखना, रहल कनि यऽ। एगो छौड़ा बात से कहै अलग टान करी, अहाँ अलग करै छै। ठीक छै, राखू, आ गाड़ी साँझमे पकड़ि लिअ। रखै हाँ, छी। हमरे खिलाफ करैत होबे तू। रे तोहर खिलाफ हम कथी लए तोरा करबौ? कहलियौ जे केना केना सुनि रहल छियै? आँय? कथी सुनै छियै? उ जे छलै विक्रम बौआ, से की कह, हम कहलियै कि जे बौआ यौ, कोनो लड़की आर यऽ तऽ देखियौ जे, तऽ कहै छै कि आ लड़की आर कथी हमरा नजरमे आबि यऽ। तऽ हम कहलियै हमर बौआ बियाह नहि करै लए तैयार छै, तऽ कहलकै ओकरा ककरोसँ चक्कर चलैए तेँ नहि बियाह करैए। हाँ, सही सुनै छी, समझलियै? सही सुनै छै? हाँ, की की सही। बाजै? एते दिन तोरा छुपा के रखे छलौ हम। की बजले रे, की बजला? सही से बोल, सही से बोल। तो की हमरा कहि रहल छै, सुना हमरा कान विक्रम में। भैया जे कहलको सही कहलको। की? हम जे ललिया आबे ने, ललिया से हम प्रेम करै छी। दैया के दैया। ओकरे से हम शादी करबो। आब खोल के, एते दिन हम छुपा के रखले, आब खोल- ललिया से? हाँ, हमरा माने हमरा आँखि में धूल झोंकि कऽ एते घायल हमरा कहिने, ई की बाजि रहल हाँ, तऽ आइ छी? तऽ हम खोल के बोल देलियौ ने। मुँह तोड़ि कऽ राखि देबो, मुँह तोड़ि कऽ हाथ में दऽ देबो, लड्डू बना कऽ खेलैत रहिए। हाँ, तऽ तू किधरो शादी करेबे, हम शादी नहीं करबो। हम करबो तऽ ललिये से बियाह करबो। एगो वो हमरा से प्रेम करे। तोरा एको रत्ती दिमाग सठिया गेलौ हँ ना? आँय, गाँव के समाज के झिर से बहिन लगतो। आँय, दोसर गाँव के रहते रहा तऽ चलते रहे, आ टोला पड़ोसा के छै, आ ई घर लंग के तोरा हम जे छै से बहिन से बियाह कर देबौ? हम कुछो नहीं जाने छी, हमरा ओकरे से बियाह करबै हम। दिमाग तोहर सठिया गेलौ अगै। ठीक छै। तू जही पैर एले हन तही पारे उल्टे चलि जो। बेगलाबै छी किया ओकरा? जा, की भेल? चुप, उल्टे चलि जो हमरा अंगना से। की भेलै काकी? आगे तू हमरा मीठा मीठा बात बोल कऽ आ पीठ पीछी हमरा छुरी भोकै छले तू। की भेलै पुचका रे? आँय, आगे तू हमरा बेटा के तें तू कहै कि कोन मतलब छै चाची, हम जे छै से शादी हेबे करतै। कहि देलियै हम। आँय, कहि देलियै। हाँ, कहि देलियै। एतै टाटी बा मुड़ी माछरा तहिने एगो बेटा जे छै से बेटा भऽ कऽ नहि जनम ले, बेथा भऽ कऽ जनम ले। जानतियो तऽ तऽ सोझे प्यार- घर में नून चटा देतियो तऽ रहे। प्यार करै छी तऽ कोनो गलत बात है? बियाह करबै ओकरा से। ला शर्म होइ छौ जे तू ये बात बोलि रहल छी? आगे तू एने आ, एने आ। आगे हाँ, तोरा काल्हि जे छै से ओकरा नहि मारही ने। कतौ अथी छोड़ा तें तू टुकटुक पुटो जे छै करै लए हमरा अंगना आबै छलै? हाँ, बात उ नहि छै काकी, प्रेम तऽ ककरो से भऽ जेतै ने। ओ प्रेम ककरो से भऽ जेतै तऽ जो ने तोरा अपने जे छै अंगना में छौ, भाय छौ, बाप छौ, तकरा से प्रेम कर गो। तोहरा बेटा के के जिंदगी में आबै ला किया कोशिश करै बोलै छी? छी? आब हमरा लिखल रहै एकरा से प्रेम हुए के तऽ आब देखियौ, से अगर सोच समझ के प्रेम लोग करितियै तऽ हम एते मोट छियै, गोलू मोलू छियै, आ की कहै छै, फुचका एकदम पातर दुबर छै, धिया पुता नहि, तऽ हम अपन जोड़ी देख के प्रेम बज्जर खसै करितियै तोरा ने। मटका हर चीज में आगि लगै तोरा माय के जे छै से उ निराशी धोछिया के लाश कि शरम गाली नहि होइ किया छै? दै छी ओकरा आँय? उ मम्मी? निराशी जे छै से आ टटीबा तोहर बाप केहन छौ जे दोसर कतौ रे कऽ देतै से? बुढ़िया तऽ पागल हो गेल। उड़ल बुलै छै तऽ दोसर छोरा मुसा के फंसे टटीबा तोरा तऽ हम आबै छौ साँझ में, बाप कहलियन गाड़ी पकड़ि ले ले। आइ तऽ तोरा हम जे छै से कहि 13 देली, नतीजा कऽ दै छौ। बाक बाक टटीबा, घर जो, घर जो। मैया गे मैया। तू केतनो बोलबी तऽ हम एकरे साथ बेशर्मी प्यार तोरा करबै। एको दिन लाज शरम काहे छौ? काहे काहे? बौआ, भने आबि गेलियै। भन्ने की आबि गेलियै? पुतहु बेटा तऽ साथे ये। मैया के है है, एहन बात अहाँ बाजै छियै से ओकर लाज नहि लगै? लगैया? हमेशा जखन आबे जखन देखी तखन अहीं घर से गुजरैत रहैया, अहीं घर पर रहैया, तऽ की कहबै काकी? क्या कहै छै धोछिया आर के आगि जो लगाबेला एला, आगि लगाबेला। अरे आगि लगेले भाई के साथ ई बात होले, आगि सही बोलै लगेबो। छी। हैं? अरे तू तऽ कहबे केले हम ललिया से प्रेम करै छी। तऽ हम इहो तऽ कहलियौ कहबो। कि हम प्रेम प्रेम करै कही ना माय के, माय कहै छै गंगो में पैस के कहतै तऽ हम नहि मानबै। अहाँ कहि देलियै अपन माय के। बौआ हम तऽ सहिए कहलहुँ रे, अहाँके हम बातो कहि देलहुँ, लेकिन हम धोछिया हम की जाने गेलियै हमरा पीठ पीछू छुरा भोकै छै ई, हम की जाने गेलियै? भाग नहि हमरा आना सकै, लाज होइ छै तऽ दोसर किया होइ छै तऽ बेगला भागि आबै छै ओकरा? चल जइयो रे। बगले से नहि। नहि जो। रे छोरा, एना अथी छै तऽ भाग हमरा घरसँ, जिंदगीमे तू नहि टपिया, भाग। हम बुझबै कि एगो बेटा रहे हमरा, चलि गेलै। हम अब की करबै बिना काकी? हम बेटे के राखि रहि लिअ। जेबै। हम एकरे से बियाह करबो ई की मम्मी, कहि दै बाजलियै? छौ एक बेर। ठीके तऽ कहै छी हैं? यानी राखि लिअ। हम जवान बेटा एक तो ऊँचे नीच कऽ ले तऽ की करबै अहाँ? दैया के दैया, एहन लालमुनिया नहि छै जे हम बाप सोचने छलै फटफटिया लेब, पलंग लेब, ओ लेब, ओ लेब, सब बुझि देबै, सब तऽ छैहे तोरा एकरा की मे। कमी है देखी तऽ। फटफटिया जकाँ एकर मुँह चलैत कथी रहै बात अइने रे? छै हैं? पलंग जकाँ एकर तो गद्दा भाग जकाँ हमरा देह छै। भाग, भाग। भाग मुड़ी मचरा। नहि करा देबी बियाह तऽ हम जहर उहर खा लेबो, कहि दै छौ पहिले। जहर खा लेबे? एहन किए तू बात बोल छै? सुनै छी छोरा के बात? हम कथी सुनै छी? अहाँ सुनियौ ने, हम तऽ सुनिते रहै छी हैं। अरे छाड़ा रे, माय बाप के जैसे कनिको ख्याल नहि अबै छौ की हैं? एकरा के खियाल हेतै? एकरा के? एकरा भूत प्यार के भूत सवार भऽ गेलै। आ आबै छै एकर बाप नीचा से ऊपर तक एकरा दागि दै ई छियै केहन बढ़ियां थेथर से। छै, ई केहन थेथर छै आँय? हैं? अते आगि लागि गेलै घर में आ तैयो जे छै खम्बा जकाँ खड़ा छै। देखै छियै खम्बा के खुट्टा पकड़ने छै, एकदमे नहि ससरि रहल छै। हमरा केना- पैसा दियौ ओकरा माँ बाप फुचका के। कहि देते तऽ हम चलि जाउ, चलि जइयो रे। नहि जो ना तू। गई माय, गई माय, देखै छियै। जे ई करऽ तऽ के आर छै महीना करू, हमरा घरमे बुझलियै? आगि लगा ओ हल्ला देलियै। जे करै जे छियै, एहिसँ जे छै पूरा समाजमे जे छै असर पड़तै। भाग गे हमरा हम घर तऽ कहै छी हमरा बियाह घर से दान भाग, करवा दियौ। भाग हमरा घर से। एकरा बेगले भी तऽ हमहूँ भागि जेबो एकरा जोरे। हम पहिले हँ कहि तऽ दै करू जे तमाशा कऽ रखिए। देखै छियै बौआ, देखै छियै केना बात की करियै। कहियै हम, टेंशन नहि ले कहियो। अहाँके बेटा अहींके बात नहि बुझै छै तऽ हमर बात बुझतै? 10 टा गारि देत हमरा एखने। सुन न। हम जाइ छी, हो हल्ला नहि करू, अस्थिरता पूर्वक जे छै समाधान करू एकर। लेकिन हम ई जमीन लऽ कऽ हम केकरो, हम समाज के दुनिया के हम लिख देबै, लेकिन नहि टटीबा के नहि देबै, हम नहि रहऽ देबै ई घर में। भाग हमरा घर से, हमरा नजर के सामने चलि जो। बुझबै हमरा एगो बेटा छलै, हम चलि गेलै, नहि छै हमरा कुछो। बाल दाइ के दाइ। बाहरे कहीं चल जाइ छियै तोरा तऽ कुछ कहले दिन छौ कि बाद। हम मम्मी के बतेबै, नहि माने है, आब की करियै? रे छौड़ा, अरे भाग नहीं, भाग नहीं, लाज नहीं हो छोकर कथी लए ई भागतै? हम भागबै तऽ आब दुनू आदमी भागबो, तू नहि बात मानबी तऽ। ई की बाजि रहल छी? तऽ नहि तऽ अब सुधमान से जीबै हमरा जीबै संगे मरबै संगे। सुधमान से हमरा दुनू शादी करा दे। शादी नहीं तो जो तोरा माय से बात करबो, जो जो भाग। ठीक छै। हाँ तऽ तू ओकरा बिगड़ेली ना। शरम नहि एकर पी होइ छोरे? हाँ, देखै छी ओकर जे छै से कुल खानदान केहन छै, एनाहि कऽ कऽ जे छै से हम ओकर कुछो नहि जाने, हम ओकरा से शादी करबै ना। रे हमर ओकर खानदान बड़की बहिन एनाहि उड़हरि गेलै रहए तराई, ओकर तऽ धंधे छियै आ ओ केहन छै देख पूछ माय, ने। तू केकरो बदनाम नहि करी, समझली? आ नहि तू ओकरा ललिया के बेगलेली ना तऽ तू अकेले रह घर में, हमहूँ जाइ छियौ बहुत। रे दाइ गे दाइ, जुग जमाना खराब छै। अगर जे छौड़ा कुछो कहिए लेलकै तऽ एगो बेटा या घरसँ बेघर भऽ जेतै, धन सम्पत्ति केकरा लए छै? ठीक छै, ओकरे खुशी खुशी छै, पर करतै। जाइ छियै मना कऽ लऽ अयबै, अपन जे छै से रहतै, ओकर जीवन छै। बादमे नहि ने कहतै तू एहन हमरा बियाह केले, ओहन केले। जाइ छियै, एके गो बेटा, समय खराब छै, अगर कुछो फँसरिए लगा लेलकै, कुछो कऽ लेलकै तऽ हम केना रहबै?